Guys welcome to my new blog and guys आयल छी हम माछ मारऽ। देखियो ई खत्ता ओधै छियै, पूरा ओधि देने छियै, पूरा दमकल फेंक देने छियै ओतऽ। आइ देखै छियै एते आदमी मिलके सबके मारै छी माछ। लेकिन आब कते माछ होते में नहीं था, लेकिन जे कोई भी वीडियो में जुड़ल रहब, देखैत रहब, नहीं स्किप करब, से बुझब कि एहिमे सौरा है कि बुआरी है कि चेंगा है कि गरह है कि पोठी है कि डेरवा है ना। आ जे वीडियो के जे भगायब से नहीं देख सकब, अखिनते हम कहि दै छी। तो चलू लास्ट तक बनल रहू, अहाँ आरके देखबै छी एहिमेका वीडियो। देखियौ एहन आरके माछ पूरा जे पूरा सफा हो गेलै। केना यौ यो दोस्त माछ है ना, बड़ माछ है त यो बड़ माल है। देखियौ खोलू ना कपड़ा यार, भाई घुलू ना जल्दी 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 आओ रान भाव नहीं पकड़ रखो रा। अते पानी एनर भरा है, एनर ओधा है। गाइस देखो माछ कते बिन बिन करे देखै छियै, ई पूरे हमरे सबके है, ई पूरे हमरे आर के है। ए देख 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 छड़पे हो रहा। हां हां पकड़ लको, पानी पकड़ लको। हां डाइव करा चैप को। सो गाइस देखियो अते पानी खत्म कर देलियै हम सब 1 लीटर पेट्रोल में सीधे। अरे सौरा रो वाह गाइस अते मोट के माछ है भीतर में। निकाल निकाल गाइस देखियो अभी अते माछ भ गेलै में। कहीं माछ ल पानी ध देने छियै, निकालही ना माल माल निकाल ना। हां गाइस ए उ पानी बा ना रे, उ पानी चुए से। गाइस देखियो माछ लाई घरी ला दो, जाओ जाओ जाओ। गाइस देखियो हालत, देखियो हमरा पानी कथि के चा माछ मारी बुझ। गाइस हम माछ मारे छी से सब आइ पूर्णिमा के लोग सब जाए सब कहे देखियो आर उपचन माछ मारे है। गाइस हमरा माछ मारे में बड़ मन लगे। आधा डोल माछ भ गेलै आरो माछुआ। गाइस खत्ता खुती में माछ नहीं मारा चाहिए, देखै छी टांग हाथ कटा जाए, हमरो हाथ टांग कहीं कटा गेल। हमार के अथी कहब कि खत्ता खुती में माछ नहीं मारू, बरू मम्मी पापा के कीन के खा लू। देखै छी हँसी हमरा टांग कटा गेलै तऽ। हाँ माछो भेलै एतने, हैरान भऽ गेलै 6-7 आदमी। 6-7 आदमी में पूरा दिन लगा देलिए। लेकिन भैया घर में तरकारी वाला होती कि नहीं होती। ए पानी जल्दी जल्दी सटाइयो, माल आर नहीं तो उड़ जात। की कहू साथी सब, माछ मारा गेलियै, राति बिता देलियै, लेकिन अतने माछ लऽ के एलियै। एने डेरनी आई है घरे, अब घर के लोग की कहैया नहीं था। अरे बाप रे बाप, बड़ तीर मार गेल, तीर मार के देखी के जा क्या ना रे किया याले माछ माछ मार माछ एमे डेरनी है, एमे ये है माछ। हर अगर डेर धर धर करे छै, एने माछ फटे छै नहीं खइए खइए के बात नहीं कहै छियो। हां कथि माछ फटा जाइ छै त एने पतरा मुद्रा से धर देलको सब, ओतना मुद्रा से तोरा तो बुआरी दे आ उ सब ललको चिपक। हां बौआ बड़ बुआरी दल धर ना, सब डेरनी हम अपना से मार ली ग, जते डेरनी माछ सब अपना से मार लिया। नहीं लका जी तो कथि भ गेलै, नहीं लका जी तो कथि भ गेलै। कते बजे गेल हियै माछ मारे? 12 बजे। अभी कते टाइम हुई है? अभी 5:30 हुई है। और माछ पड़बे नहीं केलै, माछे पड़ना छोड़ देली, आधा घंटा और रहती। खूब माछ चढ़ै छलै, धाय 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 पानी में सीधे हमरा जाल में। गाइस पर बात सुन लिअ, माछ मारे के चलते तो कोनो बात नहीं, अहाँ सबके तो देखा दिलियै, हम तो माछ मार लियै अपना मेहनतसँ। लेकिन आब ओतने माछ भेलै तऽ हम कथी करियै, में हमर गलती है, माछके नहीं कहने छलियै हमरा में पड़िहे, लेकिन हमरा माछे ओतबे फाट भेलै तऽ हम कथी करियै। तऽ कोनो बात नहीं, आइके ब्लॉग हम ओतहि बंद कऽ दै छी। तऽ अहाँ सब खुश रहू, हम तऽ गारि बात तऽ सुनि लेलियै अपना घरसँ, लेकिन अहाँ सब एहन काम नहीं करब, खत्ता खुत्ती में माछ नहीं मारा जाब। कैला खत्ता खुत्ती में शीशा तीसा रहे, गैर उड़ि जात तऽ हम बाबू माय बाबूके बड़ दुख तकलीफ होत। ताहि दुआरे अहाँ सब एहन काम नहि करब। हमरा जकाँ हम बहलोल जकाँ करऽ लगै छी कखन तक आयल की हम बुझै छी कि हम बहलोल भऽ गेली, ताहि दुआरे हम गारि बात सुनि लै छी। तऽ अहाँ सब बहलोल नहि बनब, ठीक है? तऽ लू एहि ब्लॉगके एते बंद कऽ दै छी। अहाँ सब नीक रहू, हमरो नीक रह दिअ। लव you all, मस्त रहू, मस्त हमहूँ छी। Love you all, take care.